हम अपन मोनक उद्गार सतत कविताके माध्यमसँ छन्दमे लिखैत रहै छी। ई जे हमर राजर्षि भरत काव्य छल जकरा हम प्रारम्भ केलहुँ, भले ई काव्य भरत पर छल मुदा रामसँ निश्चित रूपसँ आज्ञा लेनाइ आवश्यक छल। लिखबामे छन्दके किछु अनुशासन होइत छै, तैँ हम अपन काव्यमे एकठाम लिखने छी जे शब्द अशुद्ध कतहु जँ भेटय, शब्द अशुद्ध कतहु जँ भेटय, क्षमा करब ई मानव मन छै। किछु कारण अछि हमर भूल तऽ किछु ई छन्दक अनुशासन छै। तैँ अगर छन्दबद्ध करबामे कखनो कालके व्यक्तिके शब्द कम पड़ि जाइ छै, सृजनताके अभिव्यक्त करऽमे शब्दके आवश्यकता पड़ै छै। तैँ सरस्वतीके कृपा हमरा शब्द अबैत रहल, भेटैत रहल आओर हम एहि काव्यके पूर्ण कऽ सकलहुँ। तैँ सर्वप्रथम रामसँ आज्ञा लैत हम अपन ई काव्य प्रारम्भ केलहुँ। आओर ई सर्वमान्य सेहो अछि जे राम तऽ साधारण मनुष्य नहि छलथि हेँ, राम तऽ स्वयं ईश्वर छलथि हेँ। हम एकठाम एहि काव्यमे लिखने छी जे छथि मनुज राम नहि साधारण, छथि मनुज राम नहि साधारण, ई छथि उद्धारक कण कण के कई पड़ल निज तृष्णा में नहीं चिन्ह सकल नारायण के। एतेकटा जे रामायण लिखल गेल, रामके जे 14 बरखक वनवास भेलनि ताहिमे कतहु ने कतहु मुख्य भूमिका केकईके छल और ओ नहि चिन्ह सकलखिन। तऽ आब हम अपन काव्यके आगाँ आइ दोसर भाग लऽ कऽ अहाँ सबके समक्ष उपस्थित छी। एकरा सुनू और अपन विचार निश्चित रूपसँ दैत रहू। हे राम अहाँके नाम लैत हम महाकाव्य आरम्भ केलहुँ। हे राम अहाँके नाम लैत हम महाकाव्य आरम्भ केलहुँ। आशीष दिअ ई पूर्ण हुए जे मोन बान्हि संकल्प लेलहुँ। हे समय अहाँ छी उपद्रष्टा, हे समय अहाँ छी उपद्रष्टा, नहि विघ्न पड़य किछुओ पथमे, कऽ रहल नमन छी बेर बेर, लऽ चलू संग अपनहि रथमे। जँ दी आज्ञा तऽ हमर पात्र, जँ दी आज्ञा तऽ हमर पात्र, हे राम अहिंक छथि अनुज भरत, अति सरल सहज स्नेहक प्रमाण, नित राति दिवस निज तप में रत। ममता के सुनि मिथ्या प्रलाप, ममता के सुनि मिथ्या प्रलाप, जे नहि अन्यायक संग भेल, भ्राताक स्नेह में महल छोड़ि जे पर्ण कुटी केर शरण गेल, ओ वीर प्रतापी बलशाली नृप के हम लिखब विजय गान, कऽ रहल नमन छी हम हुनको, अछि रामायण जिनकर प्रमाण, अछि रामायण जिनकर प्रमाण। त्यागी अनुरागी नृपति भरत, त्यागी अनुरागी नृपति भरत, राजा सन पर रामक खराव, जे राखी करथि बंदन प्रतिक्षण, निज छोड़ि विकल मातृत्व छाँव, सुख त्याग तपस्वी बनल सतत, कर्तव्य निष्ठ नृप सबल सजग, छल प्रजा सुखी नहि कतौ छलै हिनकर समान दोसर एहि जग। साम्राज्य राम के सतत मानि, साम्राज्य राम के सतत मानि, बैसल भू पर साधक महान, अरिशों विहीन छल हुनक राज्य, राखथि जन जन पर सतत ध्यान। के छलथि भरत, के छलथि भरत अछि एखनो धरि ई कठिन प्रश्न सबके समक्ष, ओ छलथि पुत्र निज दशरथ के अथवा साकेतक सबल अक्ष। के कई के छलथि पुत्र अथवा रामक अनुगामी अनुज छलथि, नृप रहथि अयोध्या के अथवा रामक निज सेवक दास छलथि। नृप रहितो सुंदर राजभवन, नृप रहितो सुंदर राजभवन, जे त्याग केलथि वन में निवास, धरती पर जिनकर छल छैया, तृण के कुटिया में करथि बास, सुख त्यागी राम के बचन पाबि, 14 बरखक तप छलनि हुनकर। सुख त्यागि राम के वचन पाबि 14 बरखक तप छलनि हुनक। वनवास राम के छल जहिना, ओहने जीवन छल सरल हिनक। सब किछु रहितो छल हारि गेल, सब किछु रहितो छल हारि गेल। के कई अपन संपूर्ण दाव नहि जीति सकल, निज पुत्र स्नेह अभिशप्त भेल ममता कछाँव, अभिशप्त भेल ममता कछाँव। अब ऐसा आगा पुनः फिर दोसर दिन। धन्यवाद।